ते सर बाप जिंदगी में घास न बोकने छे। अब की करबै, बोकऽ तऽ पड़तै ने घास। हाँ, बोक जिम्मेदारी हो। मालिक के तो चमचागिरी करते करते साला जींस पहने छे। आब की करियौ यार, नहि करऽ पड़तै तऽ करी, नहि करबै तऽ ओहो बाप रे खाइयो सुन ना, लेबै। हम तो कहै छी चमचा कथी, उ सीमेंट उठाए वाला बेलचा बन जो। सार कोनो दिन खून कर देबो आ जेल में चल जेबो। रे चट्टा रे, तोरा सबके काम से बेसी गप हराइते है छौ रे। तू एको ना काम करे लायक नहीं जा तू सब। कथी कहली मालिक? कथी कहियो, हरदम तू सब काम कम आ कपास्टिंग बेसी दै छी रे। नहीं, अहीं बुझै छी काम कर कम करै छियै। घाम में पसीना एली तर तरह के एको राति कहली कि रे ठंडा ले। रो पाइ फोकटे में आबै छै पाइ। आ नहीं नहीं, काम फोकटे में करै छी से कहू तऽ मालिक। नहीं से बात तऽ छै, काम तू सब करै जा, एना लड़ाई झगड़ा किया करैत रहै जा हरदम? मालिक हम बुझी छी लड़ाई झगड़ा कैला करै छी, अहाँ बढ़िया से बुझी छियै। नहीं नहीं, हम दुश्मन छी, उ के है? बेटा, बेटा है। अरे पहले दुओ बराबर छी रे, तू किया झगड़ा करै छी? ई साल कहाँ झगड़ा करे हैं? आ देखबे तू। ए, देख, देख, देख। हे, हे कने देखियौ कने मालिक, जा। देखू केना करै छै हमरा। और मालिक के चमचा, मालिक ने मालिक। यहाँ के जे चमचागिरी करै छी तू मालिक के कहि कऽ। हे। देख, हम चमचागिरी करै छियै मालिक, काम नहि कर देब अहाँके। बेटी चप्पल, एके चप्पल में मुंह लाल कर देबो। देख तऽ कथी ले छोरा मना रे, कथी ले मना डांटैत रहै छै? मालिक के बात कहू। ई बात मालिक लाउ ने। अरे अरे की बात छै, पहिले से बात ना अहाँ भेलै भेलै ले बात ना पहिले। मालिक अहाँ के पैर में हमरा स्वर्ग दिखाइए। अरे से हम बुझलियै बात की छै जे कहबै तब रे। कहलिए मालिक अच्छा। ई सार के देखू ना जींस पहन देली, हम कहियो ना बाप जिंदगी में जींस पहनले छी। अरे वहे बात ले। हमरा पूरे फाटि गेल है। अरे वही बात ले। जंगल देखाइत रहिए सब चीज। आ त ले ले त साँझ में पाइ देबो। आ त आ जाके जींस किन लिए। आ जींस पैंट? हाँ त। आ अथियो किन देबे पड़त। फेर तो यहाँ बात तोर करा। मालिक, हाँ, मालिक। अब एगो देलियो तो तू बढ़ले जाइ छै। मालूम है नहीं, की कहू त मालिक अहाँ सिवा हमरा है के। से तऽ बुझलियै। एगो पैंट किन दू, जींस पैंट। अच्छा। आ एगो भेस्ट किन दू, आ एगो बेल्ट किन दू। अच्छा ले होते, आ फेर तब इहो चौरा कहते। ये हाँ, तऽ चाही ने हमरा तऽ। देखबी, देखबी तू। फेर देखते दुआरा चाही ने झगड़ा तऽ लगै हमरो छै। जींस। ई पुरान भऽ गेलै तऽ। सारे हमर दुश्मन छै कि हमर भाई छै? सर हम दियादी फाट नहि तऽ। अच्छा ले सुन, ए बाजी तोरा किन दे छौ आ तोरा सिरुआ मेला में एक सेर तोरा किन देबौ, हाँ, बुझलौ ने? हाँ। नहि नहि, यही बाजी हमरो किन दे। मालिक। अच्छा ले ठीक छै, भऽ गेलौ। तू जाके कुट्टी सान दे, भैंस आबैत हेतै। अच्छा अच्छा। आ जो, अच्छा आ जो, अच्छा, गुजर के काम सब देख ले। होतै मालिक। जो। जाबे ने। जो ना रे। जाइ छी। कल में पानि लऽ ले। खाली एक घरे कोई ना है? नहीं। कथी करै छी अहाँ? मोबाइल चलाइ छी। मोबाइल चलाबै छी? ए कते बढ़िया लगै छी। कहलियै एगो बात कहू? कहू। अहाँके बाबा हवा वही बैठा, सुनू ना फिल्म देखे चलू ना। है कना बाबा दूरे पे ही भौजी होते है। मोछ वाला के लागी डराइ छी। ए, कथी करती बुढ़बा? खिसियाती। ए अलुआ खिसियतै, खिसियाही कहाँ देनी, ओकरा से बेसी हम खिसियाए लगै छियै। मालिक। ओना जा रे की? बस। ए! रे तोरा कहली हम जाके काज करे ले, कोन काज करै छी रे? आय! कहाँ कोनो काम करै छी मालिक? तोरा की कहली बच्चा से कथी कहै छी तू? बच्चा ना है मालिक। ये सन थप्पड़ मारबो ने चट्टा। कथी कहलियै? तोर दिमाग हौ ने किनको रे? समझ जाइए मालिक, समझ रहे हैं ना, हम भी किसी से कम नहीं है, तो आप तो औरों कम नहीं है। अरे ऐसे करुआ। हाँ से बात। तू बात सुन बुझली, एना बात सब नहीं कर की। मालिक हम तो सब हाथ धरती के हाल जाने छियै, तऽ अहाँ तो सब हाथ धरती के ऊपरी में छी। अच्छा ले ठीक छै, ले जो काज करिए जो। आइ के बाद एना तऽ नहीं ने हमरा पर पिताबै। ना ना एना नहीं करू, जो, जो। से इज्जत के साथ बोलब हम, दोसर कोई सब लजर रहै छी अहाँ बात करी तऽ अहाँके इज्जत के ख्याल करैत रहै छियै। अच्छा ठीक छै, ठीक छै, ले ले जो, जो, जो। हाँ जाइ छी, जाइ छी। जो, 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 जो। आ तोरा जा ऊपर जा, नौकर सकर संगे जे गप करते बुझ के मैं मार एक थप्पड़ में हम। डीजल में डरे नहीं होइ छै दिमाग खराब कऽ के- बाबूजी सुनू ना अब की भेल कनिया कहलिए कथी भेलै कहाँ कुछ नहीं कुछ तो वो कुछो बात उत चल नहीं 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 कुछ बात नहीं चले तू जा बैठ जा कोनो बात नहीं चले के माय गे हम तो देखली एते उ नौकर बा एते सट सट के बात करे छला बाबूजी कुछो नहीं कहलकै नहीं नहीं बाबूजी के कथी भऽ गेल नहीं किया नहीं गेल की कहू तऽ अहाँ कैला रहै छी खाली डरायल डरायल नहि हमरा डर लगै के कथी के डर लगिया केकरा से डर लगिया ए उ मोछ वाला अहाँके बाबा से दे उ तऽ हमरा से रहिए पिलिक पिलिक करी हम बुझै छी ने ओकर बात कुछो न करत सुनी ना आ जे हम चौरी में जे चलि जाइ छी खाली चौरी में रहै छी घास कटी लेकिन और घास में रहै छी देखी तऽ अहीँके मुँह ठीक है बुझाइत रहे कि अहाँके गर्दन हम कट की कहू बड़ प्रेम करै छी अहाँ से हम अहाँ करै छी ना हाँ हाँ हम कही तऽ आँखि बैठ जाए रे बोली तू कथी कथी रेस करवा सुतल छी मालिक कोनो बात रे तोरा हम किछु नहीं कहै छी तो तोरा मन सनकल जाइ छौ की मालिक संभल जाइए समझ रहे हैं ना हाँ, उहे बात रे तू तऽ हमरा ब्लैकमेल करै छी यो कथी के ब्लैकमेल हम करब अहाँके तोरा जखन तखन देखै छियौ कहले ने अबे मालिक संभल जाइए आ थोड़ा आराम से बोलिए नौकर है तो क्या हुआ इज्जत तो वही है ना छौरा तऽ हमरा बुझाइए आ बोल खोल जा। बेसी जे तंग करब मालिक तो हम सीधे खोल देब ए, ए, आ जब हम खोल देब ना तो एके बेरी भबक जाए नहीं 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 वहन काम नहीं नहीं तो नहीं तो हम जे करे छी से हमरा आराम से करे दो है छौरा तऽ हमरा तऽ बड़ा मुश्किल में दऽ देले यार मालिक संभल जाइए बाबूजी की होय 2-3 दिन से हम कथी देखै छियै आय ई नहि कनिया- ई नौकर जे ई अहाँके पोती जरे जे चक्कर चलाबै अहाँ देखै छियै आ देखी तऽ आ देखी तऽ। तैयो अहाँ कुछो नहि कहै छियै मालकिन- आ ई कोन बात है मालिक जी संभल जाइए आ कथी ला संभलतै आ, नहीं उहे बात कैला संभलते मालिक हाँ तऽ कथी बात है नहीं कोनो बात अहाँ नहीं देखो नहीं के अनदेखा करै छी भेल है कथी नहीं हम कहाँ देखलिए नहीं देखलिए ना कहाँ कुछ बात ए ए रे मालिक मेरा मालिक अपन औकात में रह कहि देलियौ बेसी जे मालिक बने के सपना देखले सोचे टंगरी चीर देबो से बात नहीं मालकिनी हमरा कथी रहते निकल निकल बक मौसा दांत काट देबो ठुइरे देबो लोरी लख हाँ जो जा जा निकाल चट्टा गज्जर मालिक ए कथी मालिक आय नहीं मालकिनी कोनो बात ना हम गरीब आदमी नौकर आदमी आ नहीं रखब तो कोई रख लेती हमरा गेले के गेले के तोरा हम फुटल ढोल जगह अखन फुटाओ बजर खसो के ए बाबूजी की बात है हमरा कहू त हां कथी नहीं है कनिया बात कोनो कथी है बात किछु नहीं रे कुछो कोनो कोन बात कारण है जे ऊ कहै छलै कि बाबूजी ये कर लीजिए संभल जाइए बात की है से अहाँ चुप रहै छलियै अहाँके कोन एहन मजबूरी है कनिया तेहन कोनो भारी बात नहीं छै उ जरबा हमरा ब्लैकमेल एहि दुआरे कहि रहल छलै जे आब कोना कहू एक तऽ हम शुगर के बीमारी छी तऽ डॉक्टर कहने ये दवाई दारू नहीं सुगर पिए नहीं सुगर हाँ तऽ वएह नहीं पिए ले जे एक दिन हम दारू पिए छलियै ने तऽ ओ हमरा देख लेलकै वएह कहै छलै आयो अहाँ दारू पियै छलियै अहाँ तऽ कंठी लेने छियै ने नहीं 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 वएह सरवा एक दिन भट्टी में देख लेलकै तहिए से एना करियार किछु बात नहीं रहै माय गे अपन स्वास्थ्य के कनको अहाँके ख्याल नहीं है तै के बाद मतलब ई एगो दारू पी लिए उ देख लेलकै तऽ अपन पोतिये के ओकरा दान कऽ देलियै केहन छियै अहाँ केहन अहाँ ई अथी छियै बाबा तऽ आ कंठी कहाँ देखो हमरा किया रखने छियै ए कंठी कंठ में पहने की जेबी में रखे है टूटि गेलै ने ओहि दिन टूट गेलै तऽ फेर जोड़ि सकै छलै हमरा कहतियै टाइमे नहि छलै कनिया त्याग ए अहाँ कते बिजी आदमी छी की कहू कि अहाँके तऽ टाइमे नहीं है खाली पोथी के नौकर जोड़े देखे में आहा हा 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 तो दारूए पी लियै तऽ कैला पी लियै आ पीबो कैली तऽ हमरा के कह देतियै आय अच्छा पहिले कनिया के बाद नहीं पीबै नहीं भऽ गेलै ने छोड़ नहीं नहीं आय अहाँके सुन हमरा अहाँके एगो गलती से अखन उ नौकर एकरा लके भागि जैती तब अरे नहीं भागती ओहने तऽ आय के बाद अहाँ दारू नहीं पीबै एहन कोनो काज नहीं करबै हम कह देलियै अच्छा होतै चल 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 भीतर चल तोरा दिमाग नहीं हो